आ दिमाग खराब हमर बहुत ज्यादा भऽ गेलै, कियाकि ई सब चीजमे कनिको भऽ जाइ छै दिक्कत तऽ बहुत दिक्कत होइ छै, कियाकि बहुत मुश्किलसँ लोक राखै छै। आ दाढ़ी सेहो पाकैए, ताहि दुआरे आब सोचै छी जे कनि दिन राखि लै छी, तकर बाद तऽ नहिए राखब। तऽ अजुका ब्लॉग रहत, ई ब्लॉग छै, अजुका वीडियो छै कि समयके दुआरे आइ घरपर जे हजाम आबै छथि हुनकासँ दाढ़ी बनबै छलियै। ठीक छै, तऽ सब बनेलकै, तऽ समय कनि अभाव छलै, काजमे लागल रहियै, तऽ हमहूँ सोचलहुँ एतहि बना लै छी। पूरा दाढ़ीके खराब कऽ देलक, केम्हरोके कनिको दाढ़ी नहि, जे जे करै छलियै सभटा उल्टा फुल्टा कऽ देलकैए, सभ चीज पूरा खराब कऽ देलकै। आब जाइ छी सैलून आ पूरा दाढ़ी कटाय। ठीक छै, ओहि दुआरे एकेटा नियम छै हजामोके, एकेटा छै, अहूँ सब एकेटा होइ छै कि एकटा कोनो पकड़ि लिअ, ओकरेसँ कटबाउ। ठीक छै, ओकरेसँ बनबाउ, जेहन डिजाइनमे दाढ़ी बनाउ ओकरा पूरा बुझल रहै छै। एक बेर बनेबै, दू बेर बनेबै, ओकरा याद भऽ जाइ छै, तऽ ओही हिसाबसँ अहाँके करत। जखने दोसर लगमे बैसलहुँ कि पूरा चौपट कऽ दै छै। आब जा रहल छी एखन सैलूनमे, फोन केलियै तऽ कहलक आबै लए, आओर जाइ छी आब ओतऽ पूरा दाढ़ी पूरा हटबैए पड़तै, तेहन टाइपके बना देने छै जे पूरा दाढ़ी हटबैए पड़तै जे फेरसँ हेतै। तऽ चलू आब ओहीठाम चलै छी, ओतऽ वीडियो देखै छियै, ओहिठाम दाढ़ी बनेलाके बाद लागै केहन छै सकल। बनल रहियौ ब्लॉगमे आ पूरा वीडियो देखबै। सैलूनमे आबि गेल छी आब। आब तखन दाढ़ी जहन पूरा छोट करा लेबै तऽ केशो छोट करबऽ पड़तै। आ भीड़ देखै छी कते छै, पूरा भरल छै एकदम, तऽ कनी काल बैसऽ पड़तै, कियाकि लाइनमे लगलाके बादे कोनो काज होइ छै। आ दिमाग खराब हमर बहुत ज्यादा भऽ गेलै, कियाकि ई सब चीजमे कनिको भऽ जाइ छै दिक्कत तऽ बहुत दिक्कत होइ छै, कियाकि बहुत मुश्किलसँ लोक राखै छै। आ दाढ़ी सेहो पाकैए, ताहि दुआरे आब सोचै छी जे कनि दिन राखि लै छी, तकर बाद तऽ नहिए राखब। तकर स्थितिमे गड़बड़ा देलकै। आब भीड़ बेसी छै, कनि काल बैसबै पूरा मुण्ड। देखियौ केस ई हाल छै, पूरा खराब भऽ गेलैए, जे हम एहन बिल्कुल नहि चाहै छलहुँ हेँ। तकरा बाद आधे पर से उठि गेलियै आ एलियै सैलून करेगा पूरा साफ। ओहिके संगे संगे आब केशो छोट कराबऽ सबटा गड़बड़ा गेलै पूरा लोचा। पाइ अहाँ अपना लग रखबे नहि करू। आब एतऽ आबि गेलहुँ हेँ, पूरा छिलेबै आब। रहू कि नहि रहू, लेकिन जिनकासँ केस बनाबै छी हुनका सङ्गे लोयल बिल्कुल रहबाक चाही, नहि तऽ इएह चीज होइ छै। हम तोड़लियै लॉयलिटी, खतम भऽ गेलै। देखियौ हमरा कलम सबके कम। हम कनि काल ई सोचलहुँ जे टाइम बचि जायत, तकर स्थितिमे इएह हाल छै। कनिके चक्करमे एक घण्टा। आओर अब इनकेसँ बनाबै छी। तिलके तार केनाइ जे होइ छै काजके, इएह होइ छै तिलके तार। एक रत्तीके चक्करमे पूरा बनाबऽ पड़तै आब। पूरा चेंज लगै छै। ताहि दुआरे जकरासँ बनाबी ओकरेसँ बनाबी। 10टा हाथ ई सब हाथ बैसल रहै छै यौ। बुझल रहै छै ने। हाँ हाँ हाँ, टेलर नाइ हाँ। सब बड़े। हाँ, ई सब चीज में लॉयलिटी चाही सबटा। टेलरो के काम करे छै की? कॉफी नहि केने छै। अरे राजा आदमी छै। तू तऽ टेलर के ऑलराउंडर। मास्टर रही। हाँ, ऑलराउंडर आदमी छै। हाँ, चोली कट खाली ब्लाउज सिलै। नहि, दिने छोट छै एखन। दिन छोटा है, जे दिन बैठल रहबै ओहि दिन। दाढ़ीके क्रीम लागि गेलै, देखै छियै, ई मलाई छै दाढ़ीके। दाढ़ी कनि नरम भऽ जाइ छै तऽ काटऽमे सुविधा होइ छै। 500 में जाइ छलै ने प्लेटवा में नाच करऽ, तकरा 700 रुपया दै छलै नाचऽ के। ई तऽ खोजते है। हाँ, तऽ 500 रुपया ओकरा दै छलै ओही लए, तऽ 1200 भए जाइ छलै। आब देखियौ केहन, बाप रे, पूरा एकदम। 9 दऽ देतै जाकऽ। हेलो। देखियौ या आब सकल केहन लागै छै। मतलब इएह होइ छै, एक जगह बनाउ फेर वएह कहब, एक जगह बनाउ नहीं रहू, नहि तहन पूरा एकदम चेंज हुअ पड़त। देखियौ पूरा चेंज लागै छै। बाप रे, एकदम भऽ गेल छी हम ग्रेजुएशनवला बच्चा। चलो भेट करै छी आब अगला ब्लॉगमे।